हो बाबू। हाँ बोल ना। हो चुरकी तुरकी कटाला आ दाढ़ियो छिलाला, कोन दिन जाके लटक जेतो से कोनो ठेकान न। अरे तू ओकरे डर से डरा गेल, ओकरे खातिर हम चुरकी कटालू आ दाढ़ी कटालू। कटाला ना। शुक्र मना जे ई समधिनी दुआरे हम छोड़ देलिए, नहीं तो हमहूँ जे है से जेने से कह देतिए। माय चुप न, सियल खाइ के तो स्थिर भ जो न। जे नहीं देखै छी बाप आ बेटा केना टोन छोड़ै है। आँय? न दही न, चुप न, ओना करबे त सियल केना बनतै? कखनी बनत, हमरा मन लागल हबे। तू स्थिर रह न, बनतै आ सबसे पहिने तोरे हम देबू, तू चुप न। के दीदी? अच्छा। हमरा तऽ सेले पर ध्यान है। कुछो ला कान लगै छौ। बना के बौआ जे है से झाँपि के रखिया, नहीं तो जे है से देखै छी मोटकी समझिनिया आयल छौ, लऽ के भागि जेतौ, खा लेतौ। चुट्टी लागि जेतै। मुँह में जे है चुट्टी धराइए देबै की। यजमान जल्दी से बनाथिन, इलायची सब देने छथि ने? सेले जकाँ मुँह है ना, लू ना मुँह नापि लू। एहि सेले लऽ के कहलकै जे सेल खाइए, ए एते मेहनत कऽ के बनेलियै एकरे लागी जाने सब माय दिन बैठ बैठ के टुकुर टुकुर तक हबा। केना बजे मुसमारा दवाई देखो ना। हे सुहेर दे मन से ई खाइ नहीं दे तू सेल, भैया दिमाग लगाबऽ पड़तै बुझले। हम अपना देव के खुश रहबै छी, कभी अपना बहिन से बियाह करा देब। आ देखी ने ताल भाँज लगबै छी, एकरा निकालि दै छियै आ जाके सब खा लेब। जे टोटी हु तकरा देखै छी। बोलो ना, बोलो। बोलो ना, खाय के पेट भरत है ना। हमरो सेल खाय ला बहुत मन लगल है। चुप बुढ़िया, तोरा तो ओने रे। बौआ रे बन गेलौ? हाँ बन गेलै। हाँ। ओ भैया, अरे पूरा खेत के खेसारी खाइ लेलक। अरे के अरे? जानी सब। ये कौन मौगी है? वे तू पछियारी चोरा के मौगी तू सब है। नहीं भगल हिया? हमरा बात में नहीं माने हो, भगवे सीधा हमरे छोटी आबै हब। अरे चल त बौआ देखै छियै अखन। मौगी सब हमरा खेत के खेसारी उजारत, ये ढो त हम फोड़ि देबै। तै रह, तै रह। हैं? ढो त हम फोड़ि देबै। पूरा खेसारी खेसारी उजारत। भौजी। हाँ। जोगाड़ लगा देली। अबै छी। जो जो बेटी के लाग, तीनों माई पुते भरि पेट खाय। ई अहाँ खा लेब टोटी। अच्छा खा लेबै। ये बेटी के कहते है ज्यादा बेटी आब ज्यादा ज्यादा तीनों माई पुते भरि पेट का सेल खाय। ज्यादा जागे ये कते नीक बनै रे। टूट पर न my, बात के करत की छे? आय ये टूट पर न। केर बोकला जी का बना देने गई। नहीं केहनो रहो बड़ सुअदगर है। कते मीठ है बनाबे मंग मेहरा के गई। जमा जमा। बड़ लुई रहो। कोई न को तब बात करब। हम देखै छी केना रानी बन के छै घर में, आ टोटिया दरे जेकर बियाह भ जतै राज करबी दुनू बहिनी। एने मर्दावा सबके करवावे आ बैठ बैठ के खबे आ मौज करबे। ते बेटी करबी देखो पहिना तब बातचीत कर। हरे को नहीं तो फेर रहतो ना तो फेर मसाला पीसल लगतो इतने मात्र। बड़ नीक है। बड़ टेस्टी जे कुछ कहा। गे बेटी या 4-5 टाक तक खा लेली, 2-3 टा और खाबू। दिमाग है बड़ मेहनत से कइल दिए, ये कटौती छले सब त खाइए गेली, छोड़ दे 2-4 छोड़ दे। बड़ माया लगी गे केना लोग कहे केना त जमाए गे, छोड़ दे। गेला जेबो खा ले छी। लिया आगे तहु लेबी? ना हम ना लेबो। बड़ नीक ना हमरा जमाना पेट बन भरि गेलो, गेलै। बहुते खा लेलियो। ओही लागल तऽ पटका पटकी करै छल। त धऽ दै छियै। बड़ टेस्टी लेकिन बनेलो। गे के तोरा खाहु नहि होइयो? आँय गे कते खा? तोरा लड़ि के तऽ खरकटि गेल छै। बहिन घरे आयल छै तऽ खैये एकदम सँ कसि कऽ खैबे। देखियै हम 4-5 टा खा लेली और खबै। भरिए पेट खबे ने, पेट से फाजिल थोड़े ना खा सकै छी, कते खा लेबी गाय। खेसारी उजारा बारी के तकरा हम चीर के राख दितिए। आ कतौ नहि छलै खेसारी वाला छल। गे दैया गे भरल कठौती सेल छलैया, ई 4 गो रहि गेल है। की भऽ गेलै? गे गे मौकी गे गे कोनी गेलै गे? अगे के खेला, के खेला सेल? गे ई सेल जे खाइले है जे एको रत्ती लाज नहीं लगै छौ, लाज नहीं लगलौ बा? मेरा बाजार खसुआ तू यहाँ एहन बात कहले, हम सब सेल खाबू, हम सब चल गेल चली ओहि घरे। कथी भेलैया? देखी ना माय कहै छै 4 गो सेल ई कठौती गे में। 4 गो सेल है, ओते मेहनत से हम जैसे उठली है बनैली है। हमरा सेल तेल बढ़िया लगैया। हमर बेटा ओते मेहनत से सेल बनेला तऽ खैबो नहि आ करै। सबर सखनी पूरा सेल खा गेलै। ए ओहर बात नहीं बाजू जे कहि दै छी, हम सेल खैलिया होत कुत्ता खा लेने। कुत्ता खा लेने? तऽ कुत्ता के मुंह में लकवा मारि देतै। तऽ गारि पड़ियौ ना। ओहि कुत्ता पोसने हार के हवा लागि जेतै। कुत्ता के पेट झरऽ लगतै। कुत्ता के पेट में चाली फैल जेतै। मान लू हम सब नहीं आ छलिए दोसर कुत्ता के घरे, केना गारि पड़ियौ? आ खा गेल होतै तऽ ओहिमे हमरा तोरा कथी जाइ? जे हमरा बेटा के सेल खेने हेतै ओकरा मुंह में घाव भऽ जेतै। एहि बुढ़वा के मुंह में घाव भऽ जेतै। एहि बुढ़वा के मुंह में घाव भऽ जेतै। जे हमरा बेटा के सेल खेने हेतै तकरा मुंह में घाव भऽ जेतै। तऽ कुत्ता के कोनो गाड़ी लगतै बाबूजी, अपने कतनो सर राखबै तऽ। कहता एते प्यार से हमर बेटा सेल बनेला आ एकटा मुंह में नहीं लेली, आसने सब खा लेला। के ओहि खोल में कुटैत कुटैत हाथ दुखाइए। कहता से केना के कुत्ता के खिया देलकी। छोड़ के जाते तऽ इएह नहि होतै ना। जे बात छोड़ के तऽ नहि खाता। एको बेर अहाँ कहलियै ये रमौल वाली कनका आउ तऽ बैस के देखू तऽ हम अबै छी, तऽ तहिना मे रहलियै चूर भेल तऽ भने खा गेलै। कर कर जे खेने हेतै ओकरा पेट में कुछ भी धऽ लेतै। एहि बुढ़वा के पेट में कुछ भी धऽ लेतै। बौआ रे, ओकरा कैला लगे है गारि पढ़ै छै? कैला दोसर गोरा के पढ़तै गारि? कुत्ता के ओहन गारि थोड़बे कहि दै है। बाबूजी तऽ हमरा माय के धुआ के गारि पढ़ै छथिन ना। जे हमरा मन हेतै तेना गारि पढ़बै। छोड़ो ने बाबू, छोड़ो ने। बैठ कतऽ की बैठ? बैठैया बाबू कहने कुत्ता के ऐठे खेबह? कुत्ता के ऐठे की करबै? चल ना। कुत्ता के चुपचाप खा ऐठे लै छी एकटा के। हम तऽ नहि कहब। नहि खेबै? तऽ कुत्ता कतऽ कतऽ मुँह देने रहै छै। जा खेबा तऽ कुत्ते जी का हूँ करबा। हाँ हूँ करतै। तोरी जकाँ कुत्ती है, कुत्ती के कुत्ती। ए हमरा बेटी के कुत्ती नहि कहू जे कहि दै छी। की कहियौ? खा कुत्ता खाइत हाँ हाँ करतौ पेटे में। अरे आय अरे ओहि खेत में कहाँ कोनो मौगी चलैया? तो केना कहलियै जे खेसारी उजारे है? गेला है तऽ चलि गेलै है। चलि गेलै है? हाँ। अरे साहब तोरा के मन घुराइ छौ? नहीं बाबू। के मन घुराइ छौ? ना भैया नहीं। तो कैला कहले है झूठ बात कहता? नहीं छलिए तऽ कैला कहले है? रहलिए तब ने कहलिए। रहलैया मारि दियौ। रुक ने बौआ रे। मारि देबै आइ हम। पूछा दे ना, अरे सेल के खेल के कह ना। तोरे पुतहु सब खा गेल हो। पुतहु खेलकै? अरे सब ढिनियो खेलकै या। सब ढिनियो खेलकै, सालियो खेलकै या। हो बाबू, हो मुँह में पाना कोचि देबै आइ। आइ सेल तऽ खेबे केलकै या, छोड़बै नहि गे। ओहिए से मुस्की दै छै। कहै छलै कुत्ता गे मुस्की दै छै, हैं मुस्की दै छै। ला ना मुँह में पाना खलते हम। बौआ रे। गे गे ला कुत्ता के नाम लगबै छै। इनको लाज नहि लगै छै। लगलो आँय, लाज नहि लगलो। भऽ गेलै। गे तो केना केहन भऽ गेलै गे? गे चुचुरी गे केहन भऽ गेलै गे? हमरा केहन बेटा भऽ के गेलै गे? बनेला सेल केना सबर सोचनी। गे दीदी के रे मार ना, मार ना, मार ना गे, मार ना। लाज शरम अहाँके नहि होइया? मार ना। केहन भऽ गेलै? केहन भऽ गेलै? केहन भऽ गेलै? केहन? बौआ रे, चल चल ओहो 4 गो बचल हो, फेर खा ले तो सबर सोखनी सब। चल खा ली छी। नहीं दे दीदी, वो नहीं दे, वो नहीं दे। चल फेर नहीं सबर सोखनी सबके।